ऐसा ही सब पर हम नहीं थी तो हमर कनिया के हाथ सब जान ल लेती सब मिल पाई के नहीं मंगवालू तो लके चल जाता चाय बेची उमरे बिस्कुट हां हम नहीं लाबत तोरा घर में जाइ छी काज पर। सुनू ना, कहलहुँ कि जे बाबूके कहलियै ने पैसा दऽ, तऽ नहि भेलै हन व्यवस्था। कोन पैसा? उहे दहेजवला लए बार बार माय आ बाबू दुनू हमरा प्रेशर दै छथिन जे अहाँ बाबूके कहियौ, बाबूके कहियौ। तऽ कहलियै काल्हि खुना बाबूके, बाबू कहै छै बेटी हम कतऽसँ दिअ पैसा, नहि व्यवस्था भऽ रहल अरे छै। अहाँ बताह भऽ गेलियै कि पागल भऽ गेलियै? आँय, हमरा दान दहेज नहि चाही। अहाँ सनके सुन्दर बेटी देलकै अहाँके बाबूजी, उहे सबसे बड़का दहेज है। अहाँ घबराउ नहि, हम बात कऽ लेबै की। ठीक छै, किएकि बार बार देखियौ ने कहै छथिन जे बाबूसँ पैसा माँगि कऽ लाउ, बाबूसँ पैसा माँगि कऽ लाउ। हमरा तऽ अपनो बाबूके किछु कहैत अथी होइत रहै छै, लेकिन तैयो कहलियै। अहाँ नहि चिन्ता करू, हम छियै ने। रुक जाउ बाबू। हाँ। तू कैला एकरा बेर बेर परेशान करै छह अखन? तऽ तोरा परेशान करियौ? हैं रौ, ओकरा नहि करियै। हमरा दहेज नहि चाही, जे सकलै से देलकै, आब हमरा नहि चाही। एहिसँ बड़का दहेज कथी चाही? सबसे बड़का की इज्जत दऽ देलकै, हमर घरके इज्जत भऽ गेल, एहिसँ बुरा हमरा कुछो नहि। अरे दिमाग तिमाग खराब भऽ गेलो हँ। आइके समयमे पाइ सबसँ बड़का इज्जत होइ छै, पाइ, टक्का टक्का से टक्का। बात नहीं है बाबू, इज्जत से बढ़ के रुपया नहीं है। रुपया तरंडियो कमाए, लेकिन इज्जत कोई कोई कमाए है, जो तोरा पता है ना। हेलो, नून पढ़ि कऽ खिया देलकौ की? हमरा के नून पढ़ि के खिए? नून पढ़ि कऽ खिया देलकौ। देलकौ। कहि दै छियै, पैसा के नाम नहीं लिया। सुन, आजाद एकरा टॉर्चर नहीं करी हमरा। सुन सुन, हमर गप सुन। 5 कट्ठा जमीन जे छै हम देखने छियै, 30,000 रुपये दऽ रहल छै आ ओकरासँ गप कऽ लेने छियै, कहने छियै 50,000 रुपया तोरा हम पहिने एडवांस दऽ देबा। एकरा कही बापसँ मांगि कऽ 50,000। एगो रुपया नहीं मिलता, 50,000 की 5 नहीं रुपया केना नहीं मिलते रहो? नहीं मिलते, घर में नहीं रह देबै। तोरा कौन है बियाह के लिए, हम कि तू? रे तऽ बियाह हम करबेलियौ ना। तू बाप के मतलब की? बाप छा, बाप जका रहा। बाप छियो तऽ बापे जका छियो। नौटंकी नहि जादे आ कसाई जका जे की भेलै? कसाई जका जे भजबै ला। हां रे बुढ़वा बोंग पता कटलै। मोह लगबैया। मुंह नहीं लगेबा तऽ की की बात है? दोबारा गट पाइ नहि देतै। कथी के पाइ? 50,000 रुपया जे बाकी छलैया, 1 लाख मौगिया रुपया। होता हाँ पाइ नहीं देतै? नहीं देतै पाइ। हाँ? हाँ, अब बेटा अहाँके आरती उतारियौ। हाँ, मैं तो आरती उतारू रे सुपुत्र बेटा के। हाँ। एम्हर आउ, एम्हर हाँ, आउ, एम्हर। देखियौ देखियौ। हाँ। बौआ। हाँ। पाइए पर तऽ पूरा दुनिया टिकल छी की? पाइए पर तऽ तोरा लिए इज्जत पाई छै। सबसे बड़ा हो तो हमरा लिए सबसे बड़ा इज्जत धन है। सुन की ना, बुझली, पाई नहीं। पाइ नहीं रहतौ तऽ पाँचो औरी सुट सुट मुँह में नहीं जतौ। हम कमाई छी कथी? महारानी, 50,000 रुपया कोनो लाख रुपया छै, 2 लाख रुपया छै जे भारी लगै छै तोरा माय बाप के? 50,000 रुपया चुपचाप कही भाई बाप के लऽ के। एगो रुपया नहीं देतो, हम कह देले। उहे बात बुढ़बो के कह दो, तोरो हम कह दै छियो, नौटंकी नहीं कैल कर जे कह देलो। अगर आई के बाद तू टॉर्चर जब कर तक दो, सोच पचास रही हजार रुपया का माय बाप से नहीं लऽ लै छियै तो नहीं बाज। हम किया नहीं पाई के बजबै? हमरा जरूरत है। जरूरी है तो जो बुढ़वा के कही जमीन बेच के देतो तो से तो, लेकिन एगो रुपया रे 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 ए, सुनू, देख। भीख नहीं फेर मांगे। देखला, हमरा से बुरा कोई नहीं होता जे कह भीख देलियै। नहीं मांगे छी। हमर तोरा ब्लड तोरा प्रेशर जे छड़ा तोरा से बढ़ि ज्यादा गेलौ हमर ना। प्रेशर उठै है। तऽ कहि देलियौ माथ फाड़ि देबौ तोरा। तोरा कपर मंडल हम फाड़ि देबा, नहीं अरे तऽ दुनू बुढ़वा। के सुधरि जा। जाउ अहाँ काम पर, छोड़ि दियौ। हाँ तो जेबे कर छी, हमरा लेट होए, लेकिन अगर टॉर्चर केलही तू दुनू तऽ सोच ली हमरा से बुरा कोई नहीं होतो। दुनू के हम कहि ई चला के जा रहल छी। संपत्ति संपत्ति के जाउ अहाँ घर जाउ। हैं? घर जाउ। हैं? तोरा नहीं चलबै छौ बुढ़वा ज्यादा ना तम तम महारानी हाँ। बजा एम्हर। तो की सोचले कि हमरा बेटा के तू पौती में बांध के रख लेबी तऽ तोर भऽ जेतै? नून खिया कऽ पढ़ा 50,000 कऽ रुपैया के खिया चक्कर देलही। में, हैं, तोहर भऽ जेतौ। 50,000 रुपैया के चक्कर में तोर जानो जा सकै छौ की? ऐसे नीक छै कि माय बाप के कहि देथिन। हाँ। कोनो ज्यादा छै? 50,000 छै की? आ हमरा बेटा के ई नहि कहियही कि तोरा पे दबाव कसै छी। हाँ। ठीक छै, पाइ चुपचाप मंगवा दे। एहिसँ पहिनहु 4-5 बेर जेल जा चुकल छी, हमरा नहि कोनो गम छै। हाँ। कहिए दियौ, कहिए दियौ। आ ओहो केहन केस रही? पाँचो एकदम तगड़ा चोरिए के मामला। हाँ, एहन ओहन ताहि लए कहै छियौ, 50,000 रुपया पट से मंगवा ली महारानी, तऽ घर में गुजारा छौ। हमरा बेटा के पोटा के कोशिश नहीं करिहे। हाँ। हम अपना बुझले? बाबूके कहलियै, लेकिन हमर बाबू कहलखिन कि जे हमरा कतऽसँ पैसा एतै जे हम देबो? केना केना कऽ तऽ तोहर बियाह आ केलियै। बेटी जन्माबऽ में आगे रहो, बेटी जन्माबऽ में आगे रहो। तै तै ने। आगे रहो। तै बेटी ने। जन्माबऽ में, बेटी जन्माबऽ में आगे रहो। आ सुन, अखन ई चेतावनी छौ, अखन ई चेतावनी छौ। अखन से लेके काल्हि तक तू पाइ मंगा ले। हाँ। आ ना तऽ तोरा लेल दिक्कत भऽ जेतौ। जो हमरा बेटा के हाँ खर्चा करे के आ जेना तू नून पढ़ि कऽ खिएने छी ने, तऽ हमहूँ नून पढ़ि कऽ खिया देबै तऽ हमरे दिस भऽ जेतै। जा बाप नहि देतै पाइ बाप। पाइ दे मे माथा दुखाइ छै। कहै छियै मौगी के फोन करला तऽ फोनो नहि करै छै। की भेल चाची, कैला भन बनाइ छी? दू कैला भन भनायब? देखलियै साल भरि हमरा बेटा के बियाह के भऽ गेलै। हाँ। हँ, आ 1 लाख रुपैआ देलकै आ 20-25 हजार रुपैआ जे रहि गेलै से अखन तक नहि देलकै हन। आ एते फोन कहै छियै एहि मौगी के करै लए जे फोन कर बाप के, हम फोन करै छियै तऽ उ फोन नहि उठाबैया हमर समधी, बुझलियै? चाची, 20-25 हजार रुपया ला काई काई करै छी? अरे एते सुंदर पुतोहु देलक, आब कथी चाही? ओहिसे बड़का दहेज आब की चाही? अहाँ केहन बात बाजै छी? पुतोहु के धो धो के चाटू हम देख देख कऽ। से पहिले के ओहि बेटा के एते कठिन से पढ़ेलहुँ लिखेलहुँ, से पहिले सबटा के एते खर्चा लागल तऽ उ देत नहि हमरा? तू बेटिए भरोसे से अहाँ पढ़ेलिए लिखेलिए? बेटे अरे- वाला के भरोसे से? बेटे वाला के भरोसे नहीं पढ़लिए लिखेलिए, लेकिन ताहि दिन कहलकै देब, आखन ओ हमरा नहीं दै है। तो की ओकरा भऽ कथी गेलै? करबै? बेचारा के नहि होते ओते क्षमता, नहि होते ओकरा तऽ नहि देलकै। अहाँके कोनो चीज के कमी देन है भगवान? दोसर के धन लऽ के अहाँ कथी बुझे राजा भऽ जेबै? देखियौ, राजा नहीं भऽ जेबै दोसर के धन लऽ कऽ, लेकिन जे नहीं दै के रहै तऽ ओ हमरा नहीं ने गछैत जे हम नहीं अहाँके एतबे देब। हमरा मन होत तऽ हम करतौ बियाह ओकरा से। हमरा बेटा के 10 लाख रुपया दैत रहै, हम ओकरा से बियाह कर। देखियौ, आब से पहिले छोड़ू, कहू। जे भेलै से भेलै। दहेज दहेज कथी को? सबसे सुंदर पुतोहु देलक, लक्ष्मी देलक अहाँके घर में, आब कथी चाही? ई गांव में हमरा बुझाय दहेजे के लऽ के सब बुझाय पागल है, रुपये के सब जेना बुझाय लटकल है। हमरो माय बाबू देखियौ हमेशा हमरा कनिया के तंग करैत रहै है, खोचाइत रहै। 50,000 रुपया बाकी है, 1 लाख रुपया बात भेल रहै, 50,000 देलकै, 50,000 बाकी है, ओहि ला दिन रात खोचारैत रहै। आइ चेता केलियै हन, कहलियै हमरा एको गो रुपया नहि चाही, बुझलियै? देखियौ, अहाँ कहै छियै एको गो रुपैआ नहि चाही, लेकिन जखन लोक बाल बच्चा के जान दै छै तऽ जरूर आशा लगा कऽ कोनो चीज देखियौ, करै छै। अहाँके बेटो बेटियो वाला सब होइ छै कि नहि यौ, नहि दै के औकात रहै छै तऽ कहो जे हम नहि देब, हम फ्री में बियाह करब। जकरा मोन हेतै से करतै बेटा के बियाह, जकरा नहि मोन हेतै से नहि करतै। बुझलियै, ओहि समय में तऽ लोक बुझलियै? पाइ दे जोश पर, लेकिन बाद में जब पाइ गिने ला बेटी के बियाह के रुपया में भऽ जाइ है। से नहि होइ छै, लेकिन सुनू, जतबे नुआ रहतै ओतबे लोक टांग पसारतै। हाँ, से तऽ बुझलियै, लेकिन की करबै, जुबान से बोल दे है, बाद में फेर नहीं हो पाबे। एहन शादी जुबान बियाह नहि तऽ ने चीज होय ने रखबाक कते चाही। जुबान दऽ दे है आ पैसा नहीं दे समय पर तऽ की करतै? अपना हाथ में रहै है। आ जा छियै मौगी के देखा दै लए, एनाहिते छोड़ देबै अहाँ? नहि, एनाहिते झगड़ा नहि कहै करू। छियै, बुझलियै? ओना नहि करू, 20-25 हजार रुपया ला काहे काहे करै छी कन? एकटा रुपैआ ले बौआ लोग के की देखियौ होइ छै? चाची, 20-25 हजार रुपैआ इज्जत छै। से बढ़ के रुपया पैसा नहीं है, बुझलियै? रुपया तऽ रंडियो कमाए, लेकिन इज्जत सब नहीं चाहिए। इज्जत देलक अहाँके, ओकरे बढ़िया जकाँ रखू, ई नीक जकाँ। बुझलियै, लेकिन इज्जत के लऽ के धो धो के नहि चाटबै हम। चाची, चाची, चाची नहीं? गोर लगै छी। नीक छियै? कथी बैठबै, घर पर भी काम उम है ना, तऽ काम उम करै लए पहिले चाची से कनि भेंट उट करि लै छी। गेल छलै ने बाजार सब चीज आनै, ठीक छै छियै ने? की रहबै ठीक से। की भेल? आँय? देखियौ, शादीके बातचीत करै छै लोकके गार्जियन, लेकिन ओकर परिणाम भोगऽ पड़ै छै लड़कीके। ई तऽ बात नहि। हमर बाप गरीब छलै, सब चीज तऽ दैए देलकै, 50,000 रुपैआ नहि दऽ पेलकै आ ताहि खातिर हमरा देखै छी कोट मारि कऽ मारैत रहै छै। के मारे अहाँके? हमर सास ससुर। ए, सास ससुर किया मारतै? घरवाला मारबे नहि करतै आ सास ससुर मारतै? रहतै तब देबै, कहाँ से देतै? घरवला तऽ हमर भगवान बहुत नीक देलखिन हँ, एहन पति भगवान सबके दियौ, लेकिन हमर सास ससुर हमरा बहुत सताबैए, बड्ड मारि कऽ मारैए। हमरा सबके तऽ कुछो नहि लेलकै, फ्रीमे बियाह करतै, काम सबके मारे पीटे गाड़ी दै। कहै छै 50,000 रुपैआ लागऽ, नहि तऽ 50 घरमे हजार रहनाइ रुपैआ दुर्लभ करि देब। रहतै तब ने देतै। जितना छलै औकात छलै उतना दे देलकै, आब कहाँ से देतै ओकरा? आँय? आइयो देखै छी मारि पीट कऽ अहाँ नहि केना मानै चलि छियै? गेलै। अहाँ किया नहि मानै छियै? हम जितबै से मारबै। किया नहि जिततै? आ घरोवला मारै? घरवला तऽ हमरा उंगलियो नहि उठबै छै। घरवला हमर कहै छथिन हमरा दहेज नहि चाही, हमरा किछु नहि चाही, हमरा घरवाली मिल गेल ओहे बहुत। किया नहि कहै छियै घरवलाके कि मारी हा पीती हा? तऽ अहाँ कते कहै दिन छियै चुप घरमे रहबै अहाँ? कहै छियै घरमे झगड़ा लागि जेतै बाप बेटामे सबमे, ताहि लए नहि कहै छियै। कते दिन बर्दाश्त करबै अहाँ? कते दिन मार खैबै? ठीके कहै छियै दीदी अहाँ। आब कहबै, आब कहबै हम अपना घरवलाके सब बात। ठीक छै, जाइ छी की घरमे खाना ना बनबै, हमर सास बोले लगतै की। बैठ लेती ने कनि। नहि, जाइ छी, सब दूध बाहर रखने छी। ठीक छै। ठीक छै। ठीक। तू चिंता नहीं कर। हाँ, नहीं देते लड़की पाइ। देखब तो 1.5 लाख रुपया बढ़िया भेलै। हाँ। 1.5 लाख में बात फाइनल भऽ गेल छौ। तहन तऽ बहिन हमरो मिठाई चढ़बऽ पड़ी। एकदम मिठाई किया ने। बोलने छलियै तऽ चढ़बऽ तऽ पड़तै ने। एकदम चढ़ैया। काका। हाँ। की भेलन? गोर लागै छियन। हाँ, खूब खुश रह। अरे एकर बियाह ठीक केलिए या। हाँ। बियाह? हाँ। छोटी बुआ के? हाँ। बुआ बियाह करबै? हाँ। तऽ मिठाई खियाब। लड़की मिठाई देखल चढ़ा बड़ के। चिकन छै। हाँ। अच्छा। आ 1.5 लाख रुपया कहलिए हाँ। दै लए एकदम तैयार छै। कहलिए बिना 1.5 लाख रुपया नेने ई लड़का सब बियाह नहीं हुआ वाला है। अरे जमीन जायदाद या संपत्ति के एकरा कमी छै? नहि, से तऽ नहि कमी छै, लेकिन सुनौथ, ई जे कहै छथिन 1.5 लाख रुपैआ दिएथिन, तऽ दोसर के तऽ 1.5 लाख रुपैआ दिएथिन आ हिनकर बेटा जे मंगला छनि, से बेटा कहै छनि हमरा कनिया के देखै छथिन 25,000 रुपैआ बाँकी छै। आ से जे हम बजैत जाइ छलियै हन तऽ हमरा कहलखिन हँ जे किया कहाँ लेबै, बेटीवला गछि लेलकै तऽ एकर मतलब की नहि लिअ। हिनकर बेटा दहेजके खिलाफ छनि आ ई 1.5 लाख रुपैआ दिबै छथिन, से पहिले कहत तऽ दोसरके बड़ नीक लगै छनि करैमे आ अपन खराब लगै छनि। गछने छलै तब ने मांगै छै। कंच बनल फिरै छनि सौंसे आँय। की कहली बौआ? गछने छलै तब ने मांगै छियै अहाँ। गछने छलैया। अगर अहाँके मनमे बड्ड ममता अछि ने तऽ अहीं हमरा पाइ के साथी दऽ दिअ, अब तऽ खुश भऽ जायब। नहि तऽ किछु मरबे कहबै पैसा पुतहु हम नहि देब पैसा। अरे हम किया देबै से? ए, बहिन तऽ नहि। बेटा छनि तऽ हम तब ने कहलियै ए, ने। तऽ नहि देबै तऽ बीचमे किया आबै छी चोच मारै लए? चोच मारै लए। हम किया आबै अन्ना अन्ना चोच मारै ला? चोच पिन मारै मारै ला। ला पिन के ई मारै छथिन, हिनकर बेटा मारै छनि, बुझलखिन? बेटा मारै छै। बेटा नहि मारै बेटा छै। ए, बेटा हमर, पुतोहु हमर, घर हमर, मांगलियै हम आ तेल किया अहाँके जरैया टारी? हमरा किया तेल जरै? हैं? टारी में का अहाँके हैं? लालटेन के तेल जरैया बेटा? हमरा लालटेन में का जरत है? बेटा हैं? अनका समझे नहि फिरैया, बाप हे, नहि समझे। तोरा घर में तऽ बेटे नहि छौ से पहिले हमरा तऽ की कहना बेटा बुझबी रहत, बेटा केना हमरा बियाह बेटा होइ के छै? छी, हमरा बेटा छै। हमरा बेटा घंटी छै, काका बेटा जन्मेने हाँ, छै। बाप रे बाप। हाँ, बड़का तखन बेटा। बेटा के बियाह के लिए पाइ लेबै। हाँ। तऽ पाइ लेबै तऽ अनका की सुनाबै छियै? बेटा के कहियौ गो ने। बेटा के। हमरा की सुनाबै छी? अबे हाँ। बेटो मानतै। जाने। बुझली, आ पाइ तऽ लेबे करबै मोछ टेढ़ बाप रे कऽ। बाप, अरे मोछ पर मोछ दत मोछ पर। ए, बुझलियै? बेचिया बुझलियै के ने उहे, कोने उहे, से? हमरा उहे। उठली तऽ हम सीधे खून कऽ के राखि देबै। कथी कथी खून बुझाइ कऽ छै देबै? ने? किया ने कऽ देबै? जबरदस्ती कऽ देबै? अनका बेटा रोकै छै आ दोसर के 1.5 लाख रुपैआ 2 लाख रुपैआ दिबै छथिन। त्या बेटी के बियाह के लेल की करऽ पड़लो से नहि तऽ कथी करऽ पड़ल? कथी करऽ शान से पड़ल? केलियै, शान से, शान से केलियै, हाँ। शान से केलियै। एनाहिते लाठी उड़े है, लाठी छीन कऽ ठुसि दे बढ़िआँ सँ। हम छोड़ि बुझलियै? देबौ? नहि, अबे, कथी के, तऽ तू हमरा ठुसबी तऽ हम छोड़ि बुढ़ारी देबौ? में कते ताऊ या, जवानी में कते ताऊ या बुढ़वा हो के। गेल, से बुझल नहि छौ जवानी में केहन छलियै। केहन छलियै से बड़ा बाप रे, सोना मच्छर आगि लागै छै हिनका जे। तोरा आगि तू जोड़ै ए, छह, दही हम किया पर। जोड़ब? देखा सोना, चश्मा चल रे, में- हाँ, तोहर बियाह हेतौ, 1.5 लाख रुपैआ लेबौ। बता देबै। एकरा नोत देबै, देखतै बारात, देखतै के बारात। आ, थूक धऽ देतौ लोक, वाह, बुझलिही? देखले बा, बारात हे, चल। करै छथि। कहाँ जाइ छी काकी? गोर लागै छी। खुश रहू। कहाँ जाइ छी? जाइ छी काज से। कहू ने, की हाल छौ? ठीक छै। आ हाँ, ठीक छी हम। अहाँके घर गेल छली। हमरा घरे? हँ, अहाँ नहि छली। हाँ, हम तऽ काज से निकलल छी। तऽ कनिया छल घरे। तो एगो बात कहू चाची? कहू ने। बुरा नहि ने मानबै? ना, हम बुरा क्या मानबै? पुतहु सबके किया मारै छी? हम पुतोह के मारै छी? हँ। के कहलक अहाँ? के कहतै? पुतहु अहाँके कहै छी। हमर पुतोह? हँ, कि मारे है, पैसा उसा नहि देलकै। हम मारै पैसा नहि छियै? देलकै तऽ अहाँके हैं? एगो बात कहू, हम मारबै? नहि। ओ धोची के जन्म हमर रोआन हो। अहाँ तऽ अभिये गाली दै छियै। ना, मुँह से गाली निकले आई लेल कि मतलब हम ओकरा बिछौना पर चाय पहुंचाबै छी धोचिया के। सुनू ने चाची, ओहो तऽ ककरो बेटी। हाँ? अहाँके बेटी रहत रहा, नहि रहत रहा पैसा तऽ अहाँके भी तऽ बेटीके मारत रहा सास ससुर। तऽ हमहूँ जे बेटी के बियाह करबै आ चाहे रहितियै बेटी तऽ बियाह करतियै तऽ पाइ दितियै कि नहि दितियै? सरकार के नहि दितियै ओकरा पाइ तऽ की हमरा बेटी के फूल अच्छा चढ़ैतियै लोग? आँय? मारे पीते हैं अहाँके देखा देखी सब मारते। तऽ मार, जेकरा बाकी रखतै से मारतै पीटतै। मारते। आँय? हमर सबके सास तऽ ससुर नहि, कहाँ मारे पीते हैं। तऽ अहाँके मतारी बाप न पूरा पूरा खा देने होत, ताहि लेल नहि मारैत होत। अहाँ लऽ के आयल होबै, ताहि लेल नहि मारैत होत। हमरा 50,000 रुपैआ, 50,000 रुपैआ बाकी छै न, मारतै नहि कहै छै। अहूँ 2000 कम लेके आ लैती ने तऽ अहूँके नीक जकाँ ससारैत सब। की हमर ससुरते? हाँ। ओहन भगवान करबे नहि करतै हमर सास ससुर। आ तऽ लऽ के आयल छी तैं 50, 1000 2000 के बात नहीं छी यहाँ, 50,000 रुपैआ के बात छी। हाँ? तऽ सरकारी के नहीं चाहिए, बेटी जन्माबही के नहीं चाहिए बेटा बेटी वाला के। एते गुमान नहि करू हाँ? बेटा पर। गुमान किया नहीं करू? किया नहीं गुमान करू हमरा कोनो ककरो कर्जा लेने छियै लाजो नहि करू, हाँ? कनिया। कर्जा लेने छी ककरो हाँ हाँ, कर्जा ले लै छियै जखन हमरा सामने आते उतान होके बाजे हम अपना पुतो के शिखर पर चढ़ा के दागब चाहे हम किछो करब और कोनो कोनो जइया चल मल जाई कोनो हमरा बोले वाला है तऽ पुतहु हाँ? सामने कते नाच होबै हाँ तऽ नाटक कता की अहाँ के नजर में हम नंगटीनी छी हाँ तऽ नंगटीनी छी छी बुझली कहि दै छी फेर हमरा घर के मामला में अहाँ नहीं पड़ब से कहि दै अहाँके छी अच्छा बात कहै छी तऽ खराब लगी हिनका कहे के बता कि 50,000 छोड़ दै छियै अपना ककरो बेटी जाइ छै ढकार 5 बजे हमरा पुतो ला लेथिन कहीं भरि दिन खाली सबके हमरा मारै ला पीटै ला होइ छै ए गे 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 बाप पाइ दऽ गेलौ जे इज्जत के नहीं पहचान सके उ कथी के पहचान ऐसा ही सब पर हमने यदि तो हमर कनिया के आशा जान ल लेती सब मिल पाई के नहीं मंगवालू तो लके चलि जेतौ चाय बेची उमरे बिस्कुट हां हम नहीं रहब तोरा घर में जो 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 जब हम परिवार नहीं खुश रहतब तोरा घर में रह के हम की करबो ना उ तो तोर परिवार छै हम सब दुश्मन छियो माय बाप ना हँ, दुश्मने दुश्मन की भेलियै महा दुश्मन छै डाइन छै तू डाइन केना कऽ मारलक ये हमरा ए पाछू में एहिमे रगड़ रगड़ कऽ चल मार लगा चल के मार लगा चल के मार लगा अरे बाप रे बाप। दुनू के हम अरे जन्मे छलियौ रे रे सारा इला जन्मे ले हम छलियौ गलती के लिए कि तोरा से जन्म भ गेलिया गलती के लिए महापाप के लिए जेकरा कोइक से डाइन के कोइक से कसाई जन्म बेटा लेलियै। चल ई घर में हम एक पल भी नहीं रहबै जो घर में तोहर इज्जत ने तोहर मान सम्मान ने हम ई घर में नहीं रह सकै छौ कहीं हम डेरे पर रूम लक रह लेकिन एक बात याद रख ल मर बहत हम उक देला नहीं बस सोच ल बुझा कि बेटा मर गेल रे मरला के आगा डोम राजा मरला के आगा डोम राजा जकरा पाइ देबै से से आगि दऽ देतै रे बुढ़वा तामस में भगा तऽ देली 50,000 रुपया तऽ कहै छै मेहनत करबै तऽ दुइयो महीना में कमा सकै छी लेकिन हमर बेटो चलि गेल मौगा के पाछू आ पाछू गई कनी दिन हेतै ना फेर घुमि कऽ एतै ना हम बेटा बिना नहीं रहब गोह पता तोरा हम जाइ छी बेटा पुतोह अगे सुन ना गई अरे भाई अरे बाप रे बाप हम की करिए बाबू सब छोड़ि कऽ चलि जेतै तऽ हम की करबै सम्पति लऽ कऽ अगे रुक ना गई गई तोरा बिना नहि रहबो गई।